मोती सारा रे गहना माँ सजन माँ कैसे सजन माँ कैसे तेज रे छोटी ननदी बलमुआ कैसे तेज रे छोटी ननदी हमार जियरा हमार जियरा डोले रे छोटी ननदी सजन माँ कैसे सजन माँ कैसे तेज रे छोटी ननदी बलमुआ कैसे। आब तऽ अहाँके तेजही पड़त, कियाकि केकरा ला ई 16 सिंगार कऽ रहल छी आ 32 आवरण कऽ रहल छी? आँय? केकरा ला? अरे हमरा साई नहीं छै, हमरा पति देव नहीं छथिन, हुनका ला कऽ रहल छी। अरे ओ नाम के लिए अहाँके से है, बाकी काम तऽ केकरो और साथे कऽ रहल है। काम केकरो और के साथ कऽ रहल या? हाँ। देखू। अरे अहाँ के घर वाला जे है ना, हाँ। वो अपना भौजाई से फसल है। देखो बुआ, या ऐसा नहीं भऽ सकैया। अरे हमर घर वाला तऽ सिर्फ हमरा से प्रेम करैया, हमरा में तो हुनकर प्राण छै, और अपना भौजाई के साथ नहीं नहीं, हम ई विश्वास नहीं कर सकै छी मंगला। हम बुझै छली बात कि अहाँ विश्वास नहीं करबै, ताहि दुआरे अहाँके आँखि से हम देखा देब। आँखि से देखा देब? हाँ। अच्छा, जब ठीक अहाँ छै। अपना आँखि से देखबै ने कि की मजरा छै, तऽ अपने आप अहाँके पता चलि जायत। ठीक छै, अगर हमरा आँखि से देखऽ चाहै छी तऽ हमरा अखने देखा दियौ। ठीक छै, तऽ चलू हमरा साथे। कियाकि हम सुनल पर नहीं, देखल पर भरोसा करै छी। आउ ने तऽ हम देखा दै छी अहाँ। गोरिया चांद के ई जरिया नियन गोर बारू हो, गोरिया चांद के ई जरिया नियन गोर बारू हो, तोहर जोर नहीं खे केहू तू बेजोर बारू हो, तोहर जोर नहीं खे केहू देखलिए तू बेजोर आब अहाँके पता बारू चलल हो। अहाँ से सुंदर ओकर भौजाई है, ताहि दुआरे के है अहाँके जोर नहीं छै केहू तू बेजोर बारू हो। सही बात अहाँके कहलियै। सामने बुझियौ, ओकरा सामने अहाँ बुझियौ फेल छियै। सही बात कहलियै मंगला बौआ। अरे हम तऽ विश्वास नहीं करै छलियै कि हमर पति एहन भऽ सकैया, मुदा नहीं, आब हम देख लेली। आब यकीन भेल नहीं अहाँके? पूरा यकीन भऽ गेल। ठीक छै, तऽ हम पूरा चलै यकीन छी। भऽ गेल। चलै छी हम। कते नीक अहाँके स्वभाव यऽ ने, एहन अहाँके स्वभाव। जब यहाँ के इहे पसंद रहे तो हमरा से क्या शादी कलिए, क्या शादी कलिए हमरा से? जा जा ये ये की बात छियै नाम सुनाब अहाँ? की बाजै छी? की बाजै जे हम देखले से कम छलै, जे देखलिए से कम छै की? जा ये हम भौजी से मजाक करै हट, छी। हम कहि के अहाँ तऽ दूरे रहू। अहाँ के तऽ सोचबाक चाही कि अहाँ के देवरे पसंद है तऽ हम बियाहे नहि करतियै। ये एहन कोनो बात नहीं बाप छै। रे बाप, ई मौगी के माथा भुस्सा कसल है। एहन कोनो बात नहीं भुस्सा छै। कसल है। गलती पकड़ाय के बाद कोई कहै छै कि हम गलती कलियै या? सुनू ने, देखियौ लोक देवर भौजाई में की से की ने मजाक किया करै छै, लेकिन किया ने चोरा छिपा के करै छै मजाक, और मजाके तक नहीं रहै छै। अरे और भी कुछ चलै छै ने देवर भौजाई में, कनी। हमरा सबटा पता चलि गेल। आब हम अहाँ के घर में एक पल नहीं रहब, अहाँ के और हिनकर कोई सफाई सुनेला हम नहीं चाहै छी। हम भी के मेहर भाई सुनू ने कनिया, जा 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 हे यौ बौआ, केहन अहाँ के सखी अहाँ के घर वाली यौ? रे वएह तऽ हम सोच रहल छी, एकरा माथा में चलि की रहलै हन? आँय? दूर जाओ। बुझियौ तऽ अपन दुनू के बीच कोनो बात है का? उएह हँसी मजाक ने। ने कहै छलियै। देखियौ कोनो ने, हम एलियै झट्टा जे छै भैंसी ला लै ला, अहाँ पाछू से एलियै तऽ कनी हँसी मजाक चलऽ लगलै, आ से अहाँ के घर वाली बाप ये रे भौजी, ये। बाप, की? गोसा पिता में चलि गेलै का? ए, चल देखै छियै की करै का। चलू देखै छी। कुछ भी हो जाए हम एहि घर में आब नहीं रहबै तऽ नहीं रहबै। अभी क्या हुई, हम नहीं भागि जेबै। की बुझाइ छै, जब एकरा भौजाइए पसंद छलैया तऽ हमरा से बियाह किया केलकै? किया बियाह केलकै? देखियौ। ये कनी आइ कतऽ भागल जाइ छियै? हमर रास्ता छोड़ दियौ। रे कथी लए एना नाटक करै छी? किया नहि छोड़, हम कहली ने हमर रास्ता छोड़ दियौ। अरे अहाँके प्रसाद से मन नहि भरल आइ तऽ दोसर के मर्दबा पटा लेती, आ ज्यादा सतवर्ती बने के कोशिश नहीं करू। ये कनी आइ, ये। ये। सुनू ने, ये। ये मत। बाप रे भौजी। यौ बौआ, यौ गे मैं, गे मैं। ओकरा की एक रति अहाँ सब माथा बाजि में लेलहुँ, बाया भूत झुकि लेलहुँ? गेलै भौजी, की कहै छी बाया झुकि गेलै? ककरो बात बुझै उ? आँय? जे बड़ दियादनी की कहै है? बड़ दियादनी की अहाँके तऽ जे छै से घरवाली तेहन भऽ गेलै से हमरे आ फंसा रहल यऽ। की कहै छै जे अपना सास से नहि मन भरै जे हमरा सास के फूस लै नहि छै। बजै आँय यौ, बजै हमरा दियौ, सास नाम के- सुना बजै दियौ ओकरा, बजै बुझियौ दियौ। तऽ लोक सुनतै तऽ की बजै कहतै? दियौ। भागि कऽ गेलै है ना? तब? देखै जे कई दिन रहै उ नैहरा में। रहै दियौ। जिंदगी भरि उ भाइ भाव के डेहरी निपटे दियौ। निपटे दियौ। हरामजादी के हमहूँ जेबै। विदा के लबै ला हमहूँ जेबै। अहाँके जे छै से कनि एक रति बाजि भुकि लेलहुँ, अहाँके घरवाली के कते पाप मोन में बैस गेल। गे my गे my, ओना एतऽ जे छै से अहाँके भाय सुनत तऽ हमरा जे छै से एकटा बात कहत। तऽ लेकिन हम सुनू, अहाँ कोनो बात कहै छी का? आँय, ओकरा माथा में जे भूसा कऽ तऽ हम की लेकिन कऽ सुनू, सकै छी? बहू के माथा में भूसा कसल यऽ तऽ अपन बौए लऽ कऽ रहू। आब हमरा जे छै एको बेर नहि टोकम चालम कुछो नहि, चूर पानिओ नहि पियब हमरा हाथ के। दए दियौ हरामजादी के, दए दियौ, लेकिन हम कहियो जेबै विदाई करा कहीं लेबै का। बाबूजी। हाँ। बोलिए ने, कनिया। खाना कथी खैथिन, कथी बनैये? जे अहाँके इच्छा हुए से बना लिअ। हाँ, देखियौ, वैसे ठंडी है, भात हम खाइ छी ना तऽ हमरा सर्दी हो जाइ है। कन रोटिए चारि गो सोहारी बना देबै, भुजिया बना देबै आलू के। की अभिये बना दू, अभिये खैथिन? सबेर सकाल बना देबै तऽ खा पी कऽ बथानी पे चलि जेबै ने। माल महींस भोकरैत रहै है, अकेला चिकरैत रहै है, के नहि रहै छियै तऽ कहलहुँ कनिया। हाँ। दाइ के फोन वोन अबैया? बाबूजी, दाइ कहाँ फोन करै छनि। नहि फोन करे है? नहि। अहूँ नहि फोन करै हम फोन छियै? करै छियै तऽ दाइ उठेबे नहि करै छथिन। बुझी कहीं काम ताम में बिजी होते तें दुआरे नहि उठाबे के। हाँ, घर उर के देखे छथिन कते काम धंधा हाँ, रहे हाँ, है। हाँ। सबके ससुराल हमरा में बड़ा काम इच्छा रहे है। करैत रहे। गोर लगै छी। जा। गोर लगै छी। जा दाइ, अभी अहाँके नाम लै छली, बैठू। हाँ भौजी, बोल। की भेल ई एते बड़का बैग उग लेके? की भेलो दाइ? हम सबटा कपड़ा लत्ता सैत के चलि एलियै, हम नहि जब आबो घर में। किया? ऐसे अखन ही। तोरे बात हम जिक्र करे छले, कनिया से पूछे छले कि दाइ ठीक है कि नहीं, फोन तोन करे है कि नहीं, आ अचानक से चलि एलहिन से किया? बाबू, उ मर्दावा अपना भौजाई से फसल है। हाँ? तू पहले जांच पड़ताल नहीं कैला, लोग से पूछला उछला नहीं कि केहन करेक्टर ओकरा केहन है, आ तू हमरा ओहन घर में शादी कर दाइ, देली। अहाँ ई की भौजाई से बोलै छी? फसल हम है? सच में कहै छी भौजी। ई की? उ मर्दावा भौजाई से फसल है आ ओहि मर्दावा पर किन्नो नहीं जा सकै छी। नहीं नहीं, तो देख गलत फहमी भऽ गेल होतौ, एहन कोनो बात नहीं होतै है ने, एहनो कोनो बात नहीं होतै। नजर के धोखा भऽ गेल, तोरा विश्वास नजर के करे धोखा के भऽ गेल होतौ। विश्वास करे के हत कर, नहीं करे के त नहीं कर। हम ये अपना आँख से भौजाई देखलियै। तऽ होतै, भौजाई से लोक केहन केहन हंसी मजाक कर लै भौजी है। एक एकांत में जाकर पोरा के डाल पर दुनू सुतल छलै, हम अपना नजर से देख लियै ओकरा। हाँ, अपना की नजर कहि हाँ, तऽ रहल की? है हमर बेटी, ई सही बात है कि निमहन माँ ओ अपन भौजा से फसल छै? नहीं नहीं, एना नहीं हो सके है। हमर निमहान कते चिकन है, कते बढ़िया है, हम निमहान पे बहुत विश्वास करै छी, एहन काम करिए न सके है, एहन कदम उठाए न सके है। नहीं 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 नहीं, हम लोग सबके कहै छी कि हमर निमहान बड़ सुंदर है, बड़ नीक है, कर हमर बेटीके बड़ा मानदान करे है। नहीं नहीं नहीं, देख देख बेटी, हमर मन नहीं माने है। नहीं मन जे तू माने कहै त छी। आता ने मर्दवा लेबे त तोरा हम पूछा देबो, तोरा मन कहिया मानल को? अरे तोरा मन मानता तो हमरा ओहने घर में शादी करता हूँ। पहले तू अरे लोग कितने सबसे बढ़िया पूछतो नहीं कि घर है, केना हंसी है। खुशी हाँ, परिवार। घरे से नहि भरै छै, बड़ो नहि खोजि के चाही। है, लोग दिल में झांक के देखे। तऽ उहे ने कहै छी भौजी, कम से कम देखै छै ने कि केहन है। आ बेटी पर विश्वास नहि छै, हुनका पर विश्वास है। ठीक छै, रह, एना करब तऽ हमहूँ तोरा घर से भागि जाबो, लेकिन नहि रहबो। अरे नहीं, जेबा नहीं। कतौ जेबा कतौ, तोरे घर छौ, चलू, तू रह चाय एतऽ। बना दै छी, जो चलू, घर चलू, खाना उना जो बना कनिया दै छी। हाँ। गाय के खाना उना खिला। ठीक है बाबू, बना दै छी। मगर ई की अचानक से? कते बढ़िया हमर बेटी रहै छलै, एते दिन भऽ गेलै विवाहके, आइ तक कोनो खबर नहि अबै छल एहन दिन एहन बात। हँ, आओर अचानक से एहन बात। आइ गे दाइ, एक रत्ती ने हमर दियोर बुझै छै। बौआ, एने सुन, एना जे छै से माथा पर हाथ दऽ कऽ आ एना झखने से काम चलत? तऽ की करियै? कहलहुँ जे जाउ आ कनियाके जे समझा बुझा कऽ लऽ आबू गो। बात नहि सुनै छै। जेन्ने हम जाइ छी तेन्ने हमरा रास्ता नहि चलऽ दै छै। कहै छै, आइये की भेल जे छै से छोटकी दियादनी जे छै से नहि रहैए? आँय, अहाँके दियोर जे छै बेठुल्ला नहि, जेने तेने घुमल बोलैए, लोक रास्ता नहि चलऽ दै छै बौआ। रहए दियौ ओकरा, ओतै नैहरामे रहतै ओ डीठ गाड़ि कऽ, रहए दियौ। बौआ, एना नहि करू। अगर हुनका जगह पर, अगर अहाँके कनियाके जगह पर अगर हमहूँ रहितियै रहए, एनाही कोनो मौगी छौरीसँ बात करै जे देखबै अपना घरवलाके, तऽ थोड़े देरके लेल हमरो दिमागमे अयतै कि नहि एना जे हमर घरवला सही ओकरासँ जे छै से छै फसल छै की छै? तऽ ओकरा जाके ले हम हैं जे यहाँ पर कते बड़का अथी उठलकै उ हैं भौजाई में दाखिल हो जाय का अते कते बड़का अहाँ कलक उठलक अहाँ ऊपर। बौआ, से तऽ हम अहाँ नहि बुझै छियै जे दियोर भौजाइके कते पवित्र रिश्ता होइ छै, लेकिन अहाँके कनियाके मोनमे थोड़े देरके लेल ओकरा जे छै से दिमागमे पाप आबि गेलै। ओ सब छोड़ू छोड़ू आ जाउ समझा बुझा कऽ कनियाके लऽ कऽ आउ। लोक नीक नहि कहै छै। नहीं भौजी, ओकरा अकल जब तक ठेकाना पड़े तब तक ला नहीं सकै छी हम। रहै दियौ ओतै पर। बौआ। रहै दियौ। अहाँके हम बड़ भौजाइ भऽ कऽ हाथ जोड़ि कऽ कहै छी, अहाँके हम प्यार कहबै तऽ प्यार पकड़ै छी। भौजी, लेकिन केहन बात अहाँ कऽ रहल नहि। छी? केहन बात अहाँ कऽ रहल एहिके लऽ कऽ बात अहाँ समझू। ओतुक्का सब जतऽ जे कोइ बोलने हेतै जे भौजाइ खातिर जे छै से हम नहि जाइ छियै, भौजाइसँ हमर घरवला छथि भौजा, तऽ अहाँके तऽ मान मर्यादा सब जेबे करैए आओर हमरो जे छै से मिट्टी मिलल जाइए। ताहि दुआरे बौआ, हाथ जोड़ि कऽ कहै छी, अच्छा जाउ ठीक है लऽ कऽ भौजी, अहाँ कहै छी तऽ हम जाइ छी का। जाउ। बुझलियै? जाउ बौआ, कनियाके लऽ कऽ आबू अहाँ, हम खाना पीना बना कऽ रखै छी, जाउ। ठीक है भौजी, जाउ जाउ। लेकिन हमरा एकटा बात समझमे नहि आ रहल हँ। आँय, हमरा पति पत्नीके बीचमे एते बड़का जे है प्रेम छै, आँय, ओकरा बिना हम नहि रहै छली, ओ हमरा बिना नहि रहै छथि, लेकिन एहि बीचके दरार के भऽ गेलै सएह पता नहि लागि रहलै। आ एते दिन हो गेल नेमहान, कहियो मिस कॉलो नहि मारलक। केना मारते भौजी? हम अहाँके कहबे कैली ना कि अरे हमर जरूरत रहते तब मर्दाबा फोन करते। मर्दाबा के तऽ भौजाई मिले और नीक से रहते, माजा मारते, एकदम खुशी होते सब। सही में कहै छै दाय, आब तऽ हमरो शौक बुझाया समझलिए। एता दिन अहाँके अइला भेल, कहियो एक बेर फोनो नहि करके हालो समाचार। अरे नहीं केलकै तऽ की भऽ गेलै? हमर बेटी कोई बाढ़ि में डूबे है तब पर की है? अरे घर में है, सुख से रह आ सुख से खो, यहाँ पर टेंशन नहीं ले। अरे नहीं खोजते तो कोई बात नहीं, दोसर बियाह तोहर हम कऽ देबो। हम उहे नहीं खोजे कहै दहियो छियै ओकरा। बाबू कि फोनो तऽ करते, दोसर के मर्दाबा रहिते ना तऽ पीछे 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 लागल। हाँ चलि बुझली जैतै। कि हमर ने भनमे के अथी हत, हमर बेटिया गलती होत। हाँ बुझल तऽ केतबो घर वाली गलती कऽ के भागे है तऽ फोन तऽ करबाके चाही ना। फोन एक बार करतै फोन एको कऽ बेर नहि लगू। फोन तन कलकैया जाय दहु, नहीं करते तऽ हमहूँ चिंता नहि नहीं करब। तोरा भौजी हम ना हम छियौ ना जे रहू ही अनाथ नहीं छथिन। दोता दिन रह। अरे फोन हम किया करबै? हमरा में गलती है तब फोन करबै हम? आँय? हाँ, तऽ अहाँके केकरो में गलती है? ऐ, केकरो केकरो में गलती है? अरे गलती है मंगला में है का ई के है? हमरा दुनू श्याम बहू के जे है बीच में फूट डाल का आ दुनू के अलग करवा देलक हन। अरे मंगला में गलती है का? अरे ई के है? गलती ना है, मंगला तऽ ठीक करके जे हमरा देखैला। अगर मंगला बुआ हमरा नहीं देखाबी तऽ हम अपना पति के परमेश्वर मानै तो छी। वह दुआरे पकड़ के लेलिए हां जे दूध के दूध आ पानी के पानी करतै। आखिर बात की है दुनू पानी के बीच की में? बात है कहू? हाँ? मंगला बुआ डराउ नहीं, हम छी आय, अहाँके साथ, बाजी नहीं बात है, डराउ। बाबू कहू, यौ, बाजी, बाजी, आखिर बात की है? बात है कहू। देखियौ, बात ई है कि अहाँ तऽ जानबे करै छियै, हमर बहू हमरा छोड़ि के चलि गेलै। हाँ। ओहिया से हमरा आर मसमात बनि के भटकै छियै। हाँ। अहाँ दुनू गोटा के पति पत्नी में प्रेम देखली ना तऽ हमरा देखल नहि गेल, रहल नहि गेल। तें दुआरे दुनू गोटा के अलग कराबे के लेल ई सब बात हम केली। एकरा दुनू में कोनो एहन बात नहीं है देवर भौजाई में, दुनू के पवित्र रिश्ता है कर। अरे कि आप फूट बुझलिए? डाल देलिए अहाँ, ए, दुनू प्राणी फूट डाल के अलग अलग करवा देलिए। हाँ यह काज दोगला केलकै। कहीं। अरे अपन बहू तऽ छोड़ के भागि गेलै आ दोसरो के छोड़बाबै ला चाहै छै। कहै छै वंश कुल है मरे सगो तऽ एगो जन्म लै छै, सएह ई छै। अब कहियौ हमरा में गलती है कोनो? फिर भी गलती है, है गलती। केकरा गलती है? हमर केकरा बेटी के गलती है? गलती, हमर बेटी के गलती है। तऽ समझाइयौ। तोरा बुझवा के चाही, सोचवा के चाही, सब चीज देख सोच के कदम उठेथिन। है अब मुंह उठेला भाग गेला सीधा। कोई तोरा कहतो के बेटी के तोर कान कौआ लगे उड़ल जाओ तो कौआ के पीछे दौड़ के कान चेक करबही। हाँ बाबू, हम मंगला के बात में आबि गेल छलियै, पर हमरा की पता कि मंगला एते बड़का गेम खेलै छै, अपन घरवाली के कारण सबके घर तोड़े चाहै छै। हाँ यह चाहलकै जेनाहिते हमर बाबू जे छोड़ि के भागि गेल तऽ जेनाहिते हम सुख नहि कहै छी बौके, तेनाहिते ओकरो सुख नहि कहै। नहीं, सतयुग में केका छले आ ई कलयुग में केका है, घर फटवा है। जाओ जाओ हमरा भाग यहाँ से। क्यों भाग? दोगला कुटना कहीं के। हम कते बड़का गलती कैली जे हम अहाँ पर से एते शक कऽ लेली। से यहाँ बुझियौ ना हैं, यहाँ से लोग कहे कोनो बात के सोच विचार के तब जा कोनो कदम उठाबी। हैं? हमरा आ माफ तू जाय झोला बोरा ले ले आ चल ला के लैला के रास्ता धऽ लेला के। माफ कऽ दे हमरा, हम बहुत बड़का गलती केली जे हम अहाँ पर शक केली। कहै छलै ना कि हमर ने मनवा में गलती नहीं होते है, जरूर तोरे आँख के धोखा भोगा तो कान के धोखा भोगा। हाँ दाइ, सही बोले बाबू। कहै छलियै ना, तू चलू, बाते जाओ। नहीं मानै छले। खैर जे बात भेलै से बात खत्म कर, बुझली? आज दिन के बाद कान खोल के सुन ली है, कोनो बात के पहले सोचिया विचारिया, जाकर देखिए तकर बाद कदम उठा। अरे जरूरी नहीं बेटी कि कोई लड़का लड़की एक जगह हो तो वो गलते हो सके है। सही अरे बात छै। भाइयों बहन भ सके है, देवर भौजाइयो भ सके है, कोई और वो रिश्ता हो सके है। कोनो रिश्ता हो सके है का? बैग ले आ जो घर। अच्छा ठीक है बाबूजी, बैग लेके चलै आउ छी तऽ हम। हम लाबै छी। लाउ बैग दे, बैग दिअ। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै का? अहाँ सब की देख रहल छियै का? देखलियै कते बड़का बात भऽ गेलै। आँय, हमर कनिया के माथा में गलत फहमी भऽ गेलै का। कनि भौजाइ से हँसि बाजि की लेलियै, ओकरा मन भेलै कि जे भौजाइ से फँसल है का, आ ताहि लए देखियौ कते बड़का ड्रामा भऽ गेलै। आँय, ताहि दुआरे कहै छै अपने सबके कोनो चीजके जे पहिले देखियौ, सुनियौ, विचारियौ, आ जब तक जे अपने जे है सर्टिफाइड नहि भऽ लिअ तब तक कोनो कदम नहि उठाबैके चाही, कोनो कदम नहि, बुझलियै?